बात सुनब तू बात। हाँ, बोल। सुनो अहे दोस्त बताओ, अगर भर गाँव रहते काकी तो केकरा पर हम ताकी? अहे बताओ। यह सप्ताह में करा देबो शादी। शादी जो जो चल हट, चल घर जा। चल। एकरा हाली बियाह शादी को नीचे हुआ विनोद भैया, बुझला? आइ घर में केओ छथिन ने? कतऽ चलि गेलखिन सब? केहन आदमी सब, एको रत्ती हिनका सबके मतलब लाज विचार नाम के चीज नया कनिया मनिया के घर में अकेले छोड़ के भागि गेल छथिन। आ कतऽ गेलखिन से कोनो पताए नहि छै। की करू, हम बैसै छी अंगने में। एते गर्मी में लाइनो कटि गेल छै। गे माय गे, केओ नहि छै। दूरा पर से एक गिलास पानिओ आनि दैत रहै, से अंगना में केओ छेबे नहि छथिन। किनका कहू हम? हे भगवान, गे माय, हमरा एते जोर से प्यास लागल है, हम अपने जाइ छी पानि लाबै ले। की भेल काकी? पानी चाही काकी? गे माय गे, केना गोर लागै छी। गे माय, गे माय। गोर लागै छी। बस, ई कोन गोर लगनाइ होइ छै? काकी, एना नहि ने नहि, करियौ। नहि। पहिले हमर कर्तव्य है, गोर लागे दियौ ने। तऽ गोर लाग तऽ हाथ नहि झुकैया? आँय, हाथ डाँट तऽ दियौ हन की? हाथ तऽ झुकेलियै काकी। काका नहि है जी? नहि छथिन काका। काका नहि है? नहि। अच्छा, कहली जे मतलब खाना पीना खेलियै ने? हँ यौ, खेलियै। अहाँ किया ने उचक्का नहि करै छी? भा नहि ते काकी, कनि स्टाइल है। के मे गे? नहि, मतलब कह स्टाइल एना दै छियै। ई कोन स्टाइल दै छियै? काका कतऽ गेल हन? कहलहुँ तऽ नहि छथिन, कतौ गेलखिन हन। कुछ खेबै उबे? गे माय गे, केना करै छै यौ? केना करबै? चारा फंगा नहि, शर्ट आर बहाने छी। आ ठीक से रहू ने तऽ देह पे पंखा लगा मारना स्टार्ट कर देबो। चलू, पीछा बड़ नमहर भऽ गेल हन अहाँके। गई में गई, कोथी सफाइ छै यौ? आँय? आइयो अहाँके केस दऽ कहै छी, आ चोटी बड़ नमहर भऽ गेल हन। हँ, काकी। ओ तऽ नम्बर छियै। तब बड़ लटको गेल हन किन्तु। गई माय के, कनियो शरम नहि लागे एकरा तऽ किछु बजे है। एहन बात नहि कहियौ, बुझलियै ने? अहाँके बढ़िया दऽ कहली जे आइ मंगलसूत्र मे कथी चेन पहिरने छियै? ओहि चेन। बड़ लटकि गेल हन आइ काल्हि। हँ हँ, नमरि गेलै हन चेन। कथी कुछ खेबै उबै नहि? नहि यौ, कथी खाओ? पंखा उंखा डोला दू? नहि, हम कहलहुँ अपने छोड़ू ने। डोलवा दै छी। चूड़ी कहाँ के है ई? बड़ कीमती चूड़ी लगे है। हँ। हम्म। तऽ छोड़ू ने, तऽ हाथ किया पकड़ के एना देखै छियै? ए बाप रे। हम्म। एना एना कथी किया देखै छियै? तब गर्मी है, लाइन उन हेबो नहि है, की करबै ई गर्मी में खड़ा होके? दियौ ने, डोलाइयो दै छी पंखा उंखा। हम अपने डोला ले पंखा। कि फालतू वाला गप हमरा सब नहि हमरा करू। नहि हटू डोलवा ना। दे, कौन हम कतऽ हटिए? हट, एना किया करै छियै अहाँ? मतलब हम पराया छियै की? बाप रे एहि बाप, गांव के सब जाने है जे कते इंसान लड़का छियै हम। हँ, से तऽ सब बुझलियै ने? जाने। एना नहि करू, हमरा के चाची लागब, बुझलहुँ कि? भौजाइ नहि छी जे आगे पीछे एना करै छियै। जा, हम तऽ काकिए तऽ कहै छी, हम आर कुछ कहली हन? कनि गोर लागेली हन तऽ अहाँ सोच फेर देखियौ, एना कहीं करे है आदमी? है दूर, अहाँ कोन इंसान छियै? इंसाने तऽ छियै हम। कोनो कहलियन जे एना करे गेली हन एको बेर हम? मतलब बाप रे देखबै छी बाप। हम, मतलब बतबै छी, हम एना करे गेली हन? से अहाँ आदमी नहि लगै छी हमरा। कनि गर्मी लगे, कनि पंखा चला दियौ। पंखा से लाइन कटल, अपने दूरी पर छी हम। पानी पीबे? नहि, हम नहि पानी पीब, अपने जाके पी लेब। अहाँ चलू ने के हाथ तऽ। के नहि पियै छी हम। की आयो? अहाँ लुच्चा लबड़ा आदमी लगै ए, छी। इंसान है एक साल, कोई दिक्कत हमरा से? यो है ना, किया करै छी लबड़ा लुच्चा नहीं ई? ए, इंसाने छियै कि लबड़ा लुच्चा छियै हम? देखै हमरा छी। नहि लगै छी। अहाँ जाउ ने अंगना से, हमरा काज करे के, साँझ भेल जाय। कोन काज करे के हमरा बताबू ने, सब काज करे के लिए तैयार छियै, दिन ई। राति सब चीज में रेडी छियै हम, बताबू। अहाँ बुते नहि होत, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? जाउ एतऽ से, हम कऽ लेब अपने। राति के ज्यादा काम करे छी, एक जे बेर अहाँ माय के करा माय, के केहन देखियौ। फालतू फालतू वाला गप। काम तऽ कहै छी अहाँ समझ में नहि आबै, राति के खाना नहि बनेबै है कान। ए, महाराज जी, की ठीक है, करै? जाओ, हमरा मसाला पीसे के है, जाओ। मसाला हम पीस दै छी। नहीं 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 नहीं। पीस दै छी, आबू ने। नहीं यौ। ए, ये मैं पूरा पानि हेराबे। 2 मिनट लगते। अहाँ जाओ ने एतऽ से, हम पीस लेब अपने। बाद में बात करबै ने। अहाँ से हम गलत बात करब? हमरा साइने है बात करब जे अहाँ से बात करब। अजीब आ अहाँ सोचै छी। जाउ, अहाँ काम करू अपन। बाप रे बाप, सब सनक लोक देखल लेकिन एकरा सनक लबड़ा लुच्चा नहि देखलहुँ। एते लेट करा देलक हमरा। केना ई लबड़ा लुच्चा केलकै जे देखी ने, खाली मिरचाइ लऽ कऽ हम पीसै लागलहुँ, पानिओ सबटा हेरा कऽ चलि गेलै। बाप रे बाप, लागि नहि रहल छलै जे ई आदमी छियै। एना कहीं लोक केलक हन? एते धरफड़ा देलक ई हमरा लड़का से। देखी तऽ हम सब मसाला भूलि कऽ मिरचाइ लऽ कऽ एलियनि पीसै लए। आब की करबै, आनि लेलियनि तऽ पीस लै छियै हाली हाली, खानो बनबैके यऽ। मायके, काकी कहली कि उ सनी लियोन वाला फिल्म देखली अहाँ? गे मैं, गे मैं, एकरा भगा दै छै तैयो आबे बार बार पूछै। देब हम लोरी लगा मुँह काट फोड़ अहाँके, बुझलौ कि नहि? कथी ला करै छी? एना कथी ला करै छी? जाब एतऽसँ। बड़ मन भऽ गेल किन्तु। गे माय, गे माय, केहन केहन बात बजै टाटी वाला। देखो, दिमाग के पानि दे पर ढार दे, तऽ मिरचाई लगा दे मुँह में, बुझलौ कि नहि? अहाँके कोनो चीज खराब अरे रे। हाँ। हियाँ हाँ। तू की कर छी? काका हो। रे साला, तोर तऽ हम पूरा करेक्टर जान छी। हियाँ की कर छी? ए, नहीं। की करे है हियाँ ये? ये पगला गेलखिन हन, देखने तऽ आपके की सब कहाँ बजै नहीं छथिन। कुछो कहलियै हो काका। गे मैं। की कर कुछ पूछो, कुछ कहबो केला? हाँ, कहै छलखिन। की? पूछै छलखिन कि सनी लियोन के फिल्म देखने छी आरो चाची? ई सार तऽ होइते है। अरे हो सुन ने काका हो। सार तीन लफुआ लफंगा रे, चाची लग साला मैं लग रे। सार हम पूछै छी। अब हमरा सामने में साला एना करे तो बुझला अकेला में की अरे काकी। याद कर साला। रे रे रे, ए सुन ना, अथी मैं देखियो तो साला चाची से रे। सिखाइयो ना, केना केना तुम करै छलखिन से। काकी, हम की कहै छी, सुनू ने। की की कहला छै कह, हम सुनब। अच्छा। हमहूँ सुनबो उ कह। वाला गाना सुनलियै छै? गाना के बारे- छील दऽ। देखै छियै ने। ढोरी जे मोछ मुटला सार मोछ के ढोरी छील दऽ। सुन ने हो। भौजाई हो, भौजाई हो। नहीं हो काकी। भौजाई। काकी। ए, की भेलो, की भेलो? अरे भैया। की भेलो? बताब, तोर तो बेटा पहले से उधर उधर पाला करे है। हाँ। सम्हार में नहीं है तो ठीक से के नहीं रहे तो पढ़ल लिखल नहीं। नहि पढ़ल की? बीए करबे छै एकरा। गे के मैं। यह बी है हैं? बीए करबे छै, पढ़ल लिखल। यह बी है, यह बार बी बार है। तू हाथ कथी ला छोड़ै छै? देखन तो हमरा हमरा बेटा खला मारै छौ तू सब बोला। मारबे नहि, तोहर बारे में चार चरित्र पर मारबे कहियो नहि, तऽ अथी के लिए हाँ। जरा तोरा ई भावो है तो हाँ। तू कुछ नहीं केला, हमरा मानै छियै। ठीक। आ बताब, तोरी बेटा अकर my दाखी है आ अकरा कहे है उ कोन वाला उ, हम तोरा कहितो लाज है, उ वाला फिल्म तो कहे देखियौ ने है। केना करे है। आ ढोरी छील द, बताब त ई सब ई सब सीखे छै कॉलेज। नहीं, मारे पापा, मारो ना, मारो ना। अरे सुनो ना, पढ़ल लिखल अरे नहीं हो पापा, अरे पढ़ल लिखल भेजो कॉलेज तोरा भेल रे। बताब। सुनो ना, हम पढ़ाई लिखाई चौपट अच्छा, केलका। काकी, हम कुछ केली ना नहीं। की सुन। ई अकरा करल जा, बताओ। तोरा तऽ पढ़लियो लिखलियो। अरे हट के रहो, भावो लाइने मारे ला। हाँ। चाची लगतो तोरे। बता बता। अच्छा, बता, समझावा अकरा। ई बात बता तो, कॉलेज जे भेजो पढ़े लिखे तऽ पाइ जे खर्च करे तोरा यहाँ ताका ताकी करले, झाका ताकी करले। सब बर्बाद कऽ देलक। पापा, तू काकी से, काकी, हम अहाँके फेर दे। बोलै छी। अकर चल दे। भैया छ। हाँ, की विनोद भैया। हाँ। बताब। तोरे तोरे बेटा के हम शिकायत लऽ के एलियै हन। आप बताब। एली, पहिले सुन ना। ये तू देखा ओहि पहिले। सार से की बतियाइ छै ने, हमरा पहिले सुन। की? एकरे शिकायत, अरे, एकरे सारा तऽ पीछे नाम गाम पीछे हम हँसेलक। शिकायत लऽ के एलियै हन। ई अखने हमरा अंगना से एल हन। हाँ। बताब। भेला की कहिया, हमरा परिवार, हमरा परिवार के हाँ। ई किदन किदन कहै आ छै। बताबी हमरा बहू के अखने छेड़ के एल हन। हाँ। भतीजो के नाम सार बड कुपातर भऽ गेलै। हर बच्चा देखै छै की? बाबा। मार के ई कुपातर भऽ गेलै सार। कते दोसर के धिया पुता के मारै छियै? अहाँ हट जाओ, भावो छियै। अहाँ के मारो फेर फेर। इएह सब करती। हेबे हेबे, हम अपना के सामने में लाइन मारे। रुक रुक, बात सुन ना। की रे, की रे? अरे भर गयो काकी। हाँ। तो केकरा पर ताकी? सार लेकिन इहो ठीक कह है तब तब सार काकिए पर ताकबी, काकिए ए, भौजाइयो होतो रे। अभी बच्चा छोट छोट भेले हन, ओकरो साज हेतो, भौजाइ होतो, भाबो होतो, भाबो के लाइन मारि लिये। अरे रुक, तोरा गर्दन में बांधि दै छौ तोरा ढेंग। वएह करे पड़ते। तब तो- तभिए सारा के लाइन बाजी के लाइन बाजी के छूटते, बाजी के एकरा शादी छूटते। अहाँ तो चुप, हमरा तो अहाँ पर शक हो एकरा जाए। जे है ना कतौ नीक कतौ लड़की नीक ना देख के- फाटले पुरान कऽ देबै सार। देखो सार। फाटले पुरान कऽ अरे देबै। इधर आउ। जे एकरा दुनू के विदा जे कर। हन हो, एकरा जल्दी जे से शादी कऽ के दुनू नीचे- वएह करे पड़ते। दुनू। अरे बात सुनो तू। हाँ, बोल। सुनो अहे दोस्त, बताओ अगर भर गाँव रहते काकी तो केकरा पर हम ताकी? अहे बताओ। यह सप्ताह में करा देबो शादी, शादी। जो जो, हट, चल घर जा, चल। एकरा हाली बियाह शादी कऽ के नीचे हुआ विनोद भैया, बुझला? जाय कतौ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।